हाँ बोलू। सुनै छियै अहाँ कहै छलियै पहिने पहिने भेटल छलै, बहुत धनिक छियै, बहुत धनिक छियै, तब कहाँ देखै छियै जगह जमीन और कहाँ देखै छियै? आरो तोर के नहि देखै छियै जते ये ने, ई तऽ हमरे छियै, बाबूजी हमर मुखिया छियै गाँव के। अहाँके कोना बुझाइ? अहाँके गरीब घर के लड़का लगै छी हम? देख केना के तऽ बुझाइए? केना लगै छै हमरा। हे तेरी की, हम बिन बोलायल ककरो दरवाजा पर नहि जाइ छियै, लोग उठा के लए जाइ छै हमरा। चलू ने पहिले हमर घर देखब। अहाँ की कहै छियै? चलू पहिले। आइ काल्हि तऽ झूठ बोलि के बहुत लोग बियाह करै छै, सएह तऽ झूठ नहि ने बोलै छियै? आ रौ बा, हम अहाँके झूठा लगै छी? हमरा तऽ एना लागै छै। नहि तऽ अहाँ सब बियाह के लेल झूठा लगै छी? चलू पहिले हमर घर देखबै। झूठा लगै छी तऽ चलू पहिले। हमर बाबूजी बड़ा धनिक छै, गामके मुखिया छियै। बोलो से अहाँ चिंता नहि लू। अच्छा, भेजलियै सेलरमे बोरा उठबै लए, की करै छै नहि करै छै, कोनो समाध नहि एलै अखनी तक। एकटा टका नहि भेजै छै। घर दुआरिमे झाल ताल नहि लगायल छै, ओहिना केबार तेबार नहि छै, चारू भर खुगले छै। गेल रहियै, चाउर नहि छलै, गेल रहियै मांगै लए ओकरासँ, कहलियै हो दूओ साँझके खर्चा दए दे, गरीब है, गरीब गरीबी छै। बाबू हो, सुनै छ हो छ कि ना बाबू हो? हँ। बाबू हो, हम के छिया हो, के बजै छ? चलि एलियै तखन। अरे बौआ हो। हाँ बाबूजी, गोर लागै छी। नीके रह, नीके रह। अहाँ कहने रहियै ने कहने जे रहियै। हमर 2 साल के 3 साल के जे मरि गेल छलै मम्मी, बड़ दुख साहस करै छियै, भनसा भात करऽ पड़ै छै, तऽ हम अहाँ लग कनिया लाबि देलहुँ भनसा भात करैके लागी। कनिया लाबला? हाँ बाबू हौ, चलो ने देखा दै छियौ। अपना ख्याल से तऽ उपरा नहि बोझ में बसा आटी लाबि देलकै। कथी लए कानै छै बाबू? नहि कानै ने। कमबै लए पठेलियै, एलही तऽ 10 टका हाथ के देलही, से तऽ घूस छौ। नहि कानन बाबू, हेतै सब कुछ, गुजारा हेबे करतै, नहि कानन। खेबै से जोगाड़ छै। कनिया जे एलै हँ, कम से कम खेबो करतै कि नहि? आब कान बते हता हम कतऽ आब अखनी तक कुमारे रहू आय। बियाह करे वाला हम नहीं चलिए, समाज में नहीं चले, बेटी लोग का नहीं चले, हम अपने से कर तू मिलानी मिलानी में कर। बाबू ओना भेट गेलै, बड़ी नीक कनिया छै, ताहि दुआरे हम क्या लेलियै। कहलियै बाबू के बड़ दिक्कत होइ छै भनसा भात करै लए, ताहि दुआरे। केना करबै, केना करबै, नहीं करबै हम बा सब चीज देखै छियै, भारिये भेल जाइए। कोने गेलियै यै? कोन डोमरा के घर में ढुकि गेलै? बाप रे बाप, जुलुम भए गेलै। अहाँ तेना नहि बाजू, ई हमरे घर छै, डोमरा के नहि छै। आरो तोरी के। बाप रे, कहै छल हम बहुते धनिक छै, एहन घर। अरे बाप, देखै छियै ने एसी लागल छै, झालै तक जाइ छै हवा, ओहि तक एसी लागल छै ने, बढ़िआँ छै। चलू ने पहिले अहाँ अन्दर तऽ चलू, चलू बाबू। नीक छौ ने? ई के छौ? आई हमर कनिया। बियाह केली? हाँ गो। चम चम कथी करै छौ? आ कनिया बियाह करके लाली चमचम नहि करतै तऽ ओहिना रहतै, फुटले भंगले कर लेबै। लाइन बारि देने छी। बूढ़ भए गेलै, आइ कमजोर भए गेलै, लाइन छियै। नहि देखने छलियै, अपनो आरमे ई सब होइ छै? होइ छै। गोर लागू बाबूजी के। बाबू प्रणाम। नीके रह, नीके रह। नीक छ ने बाबू? खूब नीक छै। अरे बा, भने क्या गलाबली बौ आ भान्सा करिए बाबूजी के, भान्सा करे में दिक्कत है, भान्सा भान्सा करे के लागी अहाँ के लाइब देलू। एक साँझ करै छलियै तऽ 4 साँझ खाइ छलियै, बूढ़ सूढ़ लोग भेल, भने लाबली। नहीं कारण बाबू, कहुना के गुजर करऽ पड़तै ने आब। आब कते दिन कुमार रहबै हम? 25 26 बरस भए जाइ छै, कतऽ करबै? बड़ बढ़िआँ छै, ठीके छै। आ सेवो करऽ पड़तै ने, बाबूजी के सेवा कर देतै, जानि देतै तऽ बढ़िआँ हँ, हेतै। नहि नहि, भने करे ला तऽ भने वएह कहलियै जे गाम घरमे करू तऽ पैसो तैसो हैत कनियो। लोकके देखै छियै कते बियाहमे पैसा दै छै। बाबू हो, पैसा ला के बियाह करै छै ने तऽ जेल ढोकऽ पड़ै छै, जेलमे रहऽ पड़ै छै, पुलिस पकड़ि के ला। जेना नहि बाजऽ, लोग सुनतऽ ने तऽ की कहतऽ लोग? अपना धिया पुता के बेच के बियाह करलकै, एना नहि बाजऽ। जेल में जाय पड़ै छै? हाँ, जेल में जाय पड़ै छै, पकड़ लै छै पुलिस, जुर्माना ठोकै छै, 6 महीना के जेल दै छै आ 50,000 टका तीरऽ पड़ै छै। ताहि दुआरे बियाह नहि करऽ दहेज लए कऽ। आइ काल्हि रस्ते पेड़े के बियाह नीक होइ छै। हाँ बाबू, गरीब घर के धिया पुता से एकदम बियाह करा लै छै, सस्ता में भए छै न, कोनो पैसा खर्चा न कुछो न, एकदम सिंपल में भए छै। रोडे तोडे पर कए लै छै सएह नीक होइ छै। नहीं बाबू, ओ बुझे ने छै, मंदिर में होइ छै न। मंदिर में केलह या? हाँ, मंदिर में करली। ले बाबू, एलह या तऽ आब ले तऽ करह भनसा तनसा कर, हमरा तऽ नहि छै। तऽ बाबू पुतोह के कुछो कुछो समझा दू न। पुतोह के तऽ कहलियै नीके रह, तऽ आब की कहबो तोरो के, तऽ आब भेलो दिन दुनिया करबो, हम तऽ आब सकै नहि छै। घर में 4 मन लगल छै, देखै छ। आब ताहि दुआरे हम बाबूजी के कहलियै कते हैरान कर बाबूजी के, खरे में बहरे में दिक्कत होइ छै, दुआरि दरवाजा करे में, ताहि दुआरे हम पुतोह करके लाबि दियै। झूठ करके बियाह कर लेने छै, झूठ बोल बोल के बकवास एते बड़का बड़का करे छै, बाप रे बाप। कनिया बहुरिया नहीं हम सुने। एना नहीं बाजू न, एना बाबू के आगू में बाजबै तऽ की कहते बाबू, जब कनिया खराब कते छै। बाबू बुझते हमर बेटा कते संस्कारी छै, कते संस्कार पाबने छै, कते संस्कार देने छै। कनिया, आ घर में नहीं नीक लगै छौ? घर तऽ बहुते नीक छै बाबूजी, अहाँके बेटा एक नंबर के लुच्चा लफंगा छै। बाबू हो, हम लुच्चा छियै? हमर बेटा लुच्चा लफंगड़ा नहीं छै, हमर बेटा तऽ तते भला आदमी छै जे काम के लोग सारा हने छै। देखलियै? लुच्चा लफंगड़ा। हमर बाबूजी के बात में बहुत एना बाजबै अखनिए से कहते नटीन छै हमर पुतोह, तेना नहि बाजू। बाबूके सेवा करऽ पड़तै, बुझबऽ पड़तै। आब गरीब घरमे एलियै कि धनी घरमे एलियै? धनी घरमे जे ओकरा कहऽ पड़लै ने। हाँ, गरीब घर में एलियै तऽ अहाँ काल्हि पासपोर्ट लगाउ जाउ। नहि नहि नहि, गरीब नहि छै, 2 साल रहि जेबै तकर बाद चलि जेबै। नहीं, भोरे में चलि जाउ अहाँ विदेश, आब घर बनायल पड़तै ने, ने घर में हमरा राखबै। हमरा अहाँके छोड़ि कऽ जाइत नहि नीक लगै छै। हमरा अहाँके छोड़ि कऽ जाइत नहि नीक लगै छै, जाय लए पड़त। दुनिया जमाना की कहते, आइ क्या का लाभ लगा काल्हिए जाइ छै, अगर घरवाला केहन छै मुरु कहते ने। कोइ नहि कुछो कहते, अपना नीक रहै छै सब दुनिया नीक छै। कनिया। हाँ बाबूजी। आ हमर बाऊ जे छै बड़ी कमेनहार, बड्ड कहब जुतिहार छै, इएह तऽ घर परिवार के देखना छै। जुतिहार छै बाबू? अरे बड्ड जुतिहार हमर बेटा। की कहना रहू ने, हमर बाप बड़ नीक छै। हमर ई घर जे देखै छ ने, ई तऽ जमाना के घर छियै हमर। आब कनिये मेहनत तेहनत करतै ने। बाबू, ओहि घर में हम केना के रहबै, कतौ नहि झाड़ डोका छै। अहाँ एलियै ने, आब लगा देबै, आब जेबै विदेश तऽ लगा हमर देबै। पर लोगे नहि छलै ताहि दुआरे नहि लगेने रहियै। बजबो नहि करू हमर से। घर में लोग नहीं रहे ताहि दुआरे नहीं लगेने रहियै। आब तू एलह तऽ लगा लेबै। अखन लगाब तुरंत। तुरन्ते लगबा देबै। हे रे बौआ, जो ने गाम में ओ कमरा छै, ओकरा कहे कहलको बाबू हमर लगा दे, लगा ले। आ जाइ छियै बाबा, विष्णु शर्मा छै बाबूजी, ओकरे बोला लेबै। हाँ। बड़ी नीक ठोकै छै ओ झाड़ पसै। पैसा लाबै छी ने भाव कनियो। बाबू। आँ? पैसा तो गाड़ी में चढ़ल ये चोरवा काट लेलकै। पैसा नहीं छो? बाबू, पैसा नहि छै, तोही दए दे ने, बुझै नहि छ, आ बूढ़ सूढ़ के संग में रहै छै, हमरा संग में सेफ्टी भाड़े में चलि गेलै, ओकरे बियाह में चलि गेलै, कतऽ से देबै पैसा? अरे घर में तऽ खाइयो के जोगाड़ नहीं छौ तऽ केना के ओकरा की कहि के ठकबै? एना नहि बजऽ बाबू, अखनी नया नया छै ने, बजबै तऽ भागि जेतै ने। नहि बाजै ना। एना के नहीं बजबो। नहि बाज, कोना के राखऽ पड़लै ने ओकरा। तऽ पड़ोसियो से चौथ पैसा नहीं छलै ने दै छै, खेतो तेतो भुखले रहत। कनिया, चलू ने कनि खाना बना देब। एहन टूटला घर में कतऽ छै चूल्ही और गैस और? टूटले घर ने छै, बनि जेतै। आब तऽ मलेशियो खुबै वाला छै, देखै नहि छियै अहाँ? सगरे लॉकडाउन छै, लॉकडाउन में कतऽ जाउ? बौआ हे, पड़ोसिया के घर में गैस आवाज कए देलकै, 5-6 आदमी झरकि गेलै। गैस के हम लेने गेलियै आ बेच लेलियै, कहलियै गैस तैस पर हमर बेटी पुतोह खाना बना झरकि जाइ छै। लार 2टा ताल छै, ओही लए कऽ भनसा करै छियै हम सब दिना। बाबू हो, लार पर भनसा नहि करना छै कहियो। अकरा लागी सब दिना कूलर लगल रहे, एसी लगल रहे, हीटर लगल रहे, खाना पके वाला राइस कुकर लगल रहे। झरकि गेलै ओकरा एकरा मे। एना नहि बाजल लोक सुनतऽ बहुते छै देखै छै ने गाम घरमे लोक की कहतै छोड़ा आबिते आबिते खट बातो भी एहन बात बाजै छै। कंजूस नहि छियै झरै गेलै ओकरा हँ तऽ झरकल आ गैस कोन छै केकर गैस झरकल हे ओकरा घरमे आवाज कए गेलै हम कुछो नहि जानै छी हमरा गैस लाबि दिअ ससुर जी तो हम खाना बना के देब खाइ ले कहै छियै ने शहरी कनिया करै छै बाबू ओहिना होइ छै की करबै आब करि लेना छै झेलऽ तऽ पड़बे करतै ताबत कहुना के एक खेल आ काल्हि मंगा दै छियै तोरा तुरंत हम सब चीज जोगाड़ कए तऽ काल्हि बाबूजी जोगाड़ करत अहीं पका के अहीं खा लिअ हम जाइ छियै घर हँ नहि बाबू हो चलि गेल सुते थाकल छै आयल छै बड़ हेतै आरामे करत हम की करब चाय बना कऽ के देतै बाबूजीके हम ही बनबो हमही बना दै छियै फरल कोने छै देखा देते बाबूजी आ तेरी के आ दिया तऽ चाय दिए बाबू देखलियै कहि दिलु ना सुनै खाना छियै? पकबै वाली आबि गेल हँ आबै छियै अपना कहाँ छै हम कथी चेंज करबै कपड़ा हमर जीन्स आते ओहिठाम टांगल खूटी पर मैया गे मैया लोग कथी कहते हे भगवान आए एला फलना के पुतोह जींस पिन्है छै बाप रे ओ बाबू कते कहि कऽ बजै छै तू कहीं सुनै छ एक तऽ झाड़ ढोका टूटले छै ओहि अहाँ कहने छै हमर बाबूजी काने कुछो नहि कह सुनै न। छै चनसगरे छौ मौआ चनसगरे आवाज तऽ चुन चुन उड़ै छौ ताहि दुआरे बाबूजी अहाँके लाबि देलहुँ कि कहलियै नीक करि कऽ लाबबै ने हमर बाबूजीके गाम समाजमे इज्जत रहि जेतै नीक बोली नीक भाषा नीक कनिया लाबि देबै तऽ कहतै बाटा नहि नहि ओकर बेटा बहुत नीक करलक कनिया तऽ नीके छौ कनिया देख कऽ तऽ आत्मा जुड़ा गेल घर बनबऽ पड़तै ने बाबू हँ वएह छै जे कमबै लए कहलियौ आ कमा कऽ नहि लाबलियै आब करबही केना आ बाबू लॉकडाउन भेल तऽ की करबै हम ओहिठाम कमाइ न धमाइ होइत रहै जो कमबैत रही ओहो सटि गेलै खाइते खाइते आ एकरे रिचार्ज कार्ड भरैमे केना करियै केना करबै हो बा तोही कोनो जोगाड़ लगाबू उपाय लगाबऽ बाबू 2-4 दिन 10 दिन साल भरि लगाबऽ तकर बाद चलि जेबै मलेशिया चलिए ताबत तोरो घरमे आराम कर जाइ छियै हम गाम पर से कनिया लाबै छी हाँ हाँ बाबू तऽ हम जाइ छियै ताबे कहबै चाय बनबै लए। हाँ गाम वाली चाय बना देले कहबै भए गेलै बाबूजी चाय पी के तब जेतै चाह बने वाह अच्छा हाँ, अच्छा अच्छा चलि आबू। अच्छा तब हम बैठै छी अच्छा ले